अकलबेरामे। कतऽ बैसै जाय जेता गिरहत लोकनि, अपनेसँ छकरि लैत जाय गेलाह अपन अपन आरि। गाम दिस अबैत एक पेड़िया भेल अलोपित बाटहिमे कतहु। साँय साँय बहैत बसात, भभकैत कठहँसी छोड़ि किछुओ नहि बिलहि रहल। छोपक नूरा जँ रहैत माथ पर तऽ होइतए किछु संतोख, मुदा मार खा गेल बिया। कतऽ बैसै जाय जेता गिरहत लोकनि, अपनेसँ छकरि लैत जाय गेला अपन अपन आरि। गाम दिस अबैत एक पेड़िया भेल अलोपित बाटहिमे कतौ। साँय साँय बहैत बसात, भभकैत कठहँसी छोड़ि किछुओ नहि बिलहि रहल। छोपक नूरा जँ रहैत माथ पर तऽ होइतए किछु संतोख, मुदा मार खा गेल बिया। केरा धूकब भेल छल पहाड़, केरा धूकब भेल छल पहाड़, घौरमे सन्हिया देल कार्बेट थोड़ेक। अछिंजल जे अन्य रही लोटा पखारि, घोंकि देलक कियो जानि सुमानि। पीड़ी लगहक भुरभुरी आ जाला लागल अँचरी देख कोना कहि सकब जे चिनवारे पर हेती भगवती। ने यात्री छथि ने जीवकांत कुलानंद। किछु नमस्य के छोड़ि आत्मलीनक एकटा पतियानी धरि अछि अवश्य। एहने सन अकलबेरामे, एहने सन अकलबेरामे एकटा छत्ता लेने दूर से अबैत देखाइ छी अहाँ। एहने सन अकलबेरामे एकटा छत्ता लेने दूरसँ अबैत देखाइ छी अहाँ वत्स। अहाँ अबै छी आ एकटा रस्ता बनैत देखाइत अछि। अहाँ अबै छी आ एकटा रस्ता बनैत देखाइत अछि। आमक आँठी सबके पाथर पर घसि कऽ पिपही बनबैत बेदरा सभक मुस्की देख हरलदहा तकै छी हम। खेत जे अतरेबाक अछि हमरा, खेत जे अतरेबाक अछि हमरा। वाह।